ऐतिहासिक कार्यक्रम हेतै आओर प्रधानमंत्री जी मधुबनी जिलाके एहि क्षेत्रमे आबि रहल छथि। एक तरहसँ गाँवे छियै, गाँव पंचायते छियै, ई शहर तऽ छियै नहि। ओहिठाम एतेक पैघ संख्यामे जे हम रिस्पॉन्स देख रहल छियै लोकके, तऽ ई प्रसन्नताके बात छै। आओर खास कऽ कऽ मिथिलामे हम कए ठाम लोक कहलियै हँ जे मिथिलामे बहुत सारा काज भेलै अथीमे, लेकिन आब समय आबि गेलै हँ मिथिलामे उद्योग लगैके। बहुत गोटे सवाल कऽ रहल अइ जे 20 सालके बाद अहाँ सबके ई चीज किया याद आबि रहल अइ? बिल्कुल सही पुछलियै, बिल्कुल पुछबाक छलै अहाँके। ई पुछियौ कनि विपक्षोके। एहि दुआरे 20 सालके बाद याद आबि रहल अछि जे एतऽ उद्योग लगबै लए बेसिक चीजो नहि रहै। एतऽ सभटा उद्योगपति भागि गेलै एतऽसँ। तेहन किडनैपिंग शुरू भेलै जे केओ किछु बचलै एतऽ? कतहु रोड रहै, कतहु बिजली रहै, तऽ उद्योग केना लगितै, अहाँ बतबियौ। 24 तारीखके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके मधुबनी जिलाके झंझारपुरके बिदेश्वरमे आगमन भऽ रहल छनि आओर तकरा लेल एन डी ए के तमाम जे घटक दलके लोकसभ छथि ओ लगातार जगह जगह जा रहल छथि, कार्यकर्ता सबसँ बात कऽ रहल छथि। एकटा नमहर भीड़ जुटेबाक एहिठाम ओरियान छै, चूँकि पंचायती राज दिवस पर ई कार्यक्रम छै। आओर संजय झा जी जे लगातार जगह जगह पर जाकऽ जनसंपर्क कऽ रहल छथि, बहुत व्यस्ततम अहाँ सभक कार्यक्रम चलि रहल अइ। आओर हमरा लगैए जे करीब 15टा जे छै से प्रधानमंत्रीके कार्यक्रम एखन तक हम कवर कऽ चुकलहुँ हेँ, लेकिन हमरा लगैए जे बिहारमे शायद एहिसँ नमहर पंडाल हम नहि देखलियै बनैत। बिल्कुल अहाँ सही कहलियै। अहाँ ऐतिहासिक कार्यक्रम हेतै आओर प्रधानमंत्री जी मधुबनी जिलाके एहि क्षेत्रमे आबि रहल छथि। एक तरहसँ गाँवे छियै, गाँव पंचायते छियै, ई शहर तऽ छियै नहि। ओहिठाम एतेक पैघ संख्यामे जे हम रिस्पॉन्स देख रहल छियै लोकके, तऽ ई प्रसन्नताके बात छै। आओर खास कऽ कऽ मिथिलामे हम कए ठाम लोक कहलियै हँ जे मिथिलामे बहुत सारा काज भेलै अथीमे, लेकिन आब समय आबि गेलै हँ मिथिलामे उद्योग लगैके, मिथिलामे इन्वेस्टमेंट अबैके। आओर सबके आवाज उठेबाक चाही, सबके सहयोग करबाक चाही। एहिमे बहुत लोग एतऽसँ माइग्रेट केलथि छोट मोट नौकरीके लेल। लोकके एतहिए भेटै रोजगार, एतहिए ई सुविधा भेटै, असम्भव कोनो चीज नहि छै, सम्भव छै ई चीज। आओर नीतीश कुमार जी एकटा बेस बना देलखिन हँ। आब डबल इंजनके सरकार छै, दुनू आदमीके आगमन भऽ रहल छनि, प्रधानमंत्रियोके आओर मुख्यमंत्रियोके। तऽ निश्चित रूपसँ एहि क्षेत्रमे हमर सबके जे अथी रहत, प्रयास जरूर करबै जे एतऽ इन्वेस्टमेंट आबै। आ मखाना बोर्ड जेना बनि गेलै, तऽ आब मखाना अपने आपमे वर्ल्ड वाइड डिमांड भऽ गेलै। मखान बोर्ड वर्ल्ड वाइड डिमांड भऽ गेलै आब ओकर। आओर हम आब देखै छी, हमरा प्रसन्नता भऽ रहल अइ, बहुत लोक मखानके खेती आब खेतोमे शुरू कऽ देलथि हँ। तऽ लोकके आब धीरे धीरे ओहि तरफ आब ई बोर्ड बनि जेतै, पहिल बोर्ड छै बिहारमे ई, तऽ ओकर पैकेजिंगसँ लऽ कऽ, मार्केटिंगसँ लऽ कऽ आओर प्रोसेसिंग पूरा, आओर दरभंगा एयरपोर्ट भेलासँ पूरा कार्गो सिस्टम बनि जेतै, तऽ एतुका एतुके अथीसँ हवाई जहाजसँ चलि जेतै बाहर तक। तऽ ई हमरा लगैए जे मिथिलामे बहुत सारा चीज इनिशिएट भऽ रहल छै आ प्रधानमंत्री जीके एहि यात्राके बाद एकटा नया अध्याय मिथिलामे विकासके आओर शुरू हेतै। अमित शाह जीके कार्यक्रम भेल छलनि एखने, ओहो इएह बात कहलखिन। एकरा पॉजिटिव माइंडसेटसँ अहाँ सभक जे बात अइ जे डबल इंजनके सरकार छै, एकरा पॉजिटिव नोट पर लेबाक चाही जे आब उद्योगके तरफ हमरा सब देख रहल छी। लेकिन बहुत गोटे सवाल कऽ रहल अइ जे 20 सालके बाद अहाँ सबके ई चीज किया याद आबि रहल अइ? बिल्कुल सही पुछलियै, बिल्कुल पुछबाक छलै अहाँके। ई पुछियौ कनि विपक्षोके। एहि दुआरे 20 सालके बाद याद आबि रहल अछि जे एतऽ उद्योग लगबै लए बेसिक चीजो नहि रहै। एतऽ सभटा उद्योगपति भागि गेलै एतऽसँ। तेहन किडनैपिंग शुरू भेलै जे केओ किछु बचलै एतऽ? कतहु रोड रहै, कतहु बिजली रहै, तऽ उद्योग केना लगितै, अहाँ बतबियौ। आब रोड जहन बनलै हँ, बिजली भेलै हँ, कानून व्यवस्था ठीक भेलै हँ, तऽ एक दिनमे तऽ सम्भव नहि छै भेनाइ। जे ध्वस्त खराब करैमे तऽ लगै छै 6 महीना, लेकिन चीजके ठीक करैमे लगै छै सालो। तऽ ओ ओही रिसोर्समे अहाँके काजो करबाक अछि। तऽ 10-15 सालमे ई सब चीज दुरुस्त भेलै हँ। आब अगिला जे डेवलपमेंट छै ओ छै इन्वेस्टमेंटके, उद्योगके, ओहिपर ध्यान गेलै हँ। अगर नीतीश कुमार चाहितथिन कि हम 2008मे उद्योग आनिके ठाढ़ कऽ दियौ, डिफिकल्ट रहै, किएकि प्राइवेट इन्वेस्टर छियै ने, ई सरकारी तऽ छै नहि, तऽ ओकरा तऽ कॉन्फिडेंसो चाही ने। तऽ आब धीरे धीरे कॉन्फिडेंस एलै हँ, एकटा माहौल बनलै हँ, आओर जे बेसिक सुविधा चाही ओ सुविधा एतऽ ठाढ़ भऽ गेलै हँ। आ जे लोग एखन इंडिया गठबंधनमे घुमि रहल छथि, काल्हि कांग्रेसके राष्ट्रीय अध्यक्ष आयल रहथि। ओकरो हुनको पुछबाक चाही ई बात। अहाँसभ भेँट करै छियनि जे भाइ जो 15 साल राज चललै, ओ सिर्फ आरजेडीके राज नहि रहै, कांग्रेस सेहो छलै ओहि सरकारमे, तऽ केना लोकके एतेक पलायन भऽ गेलै ओहि समयमे एतऽसँ? लेकिन एतेक अहाँके हम विश्वास दिअबै छी अहाँके माध्यमसँ जे लोक सुनि रहल छथि कि ई डबल इंजनके सरकार एहि बिहारमे उद्योगो लगतै, एहि मिथिलामे उद्योगो लगतै आओर बाहरोसँ लोग एहि मिथिलामे काज करै लए एतै। एखन किछु घंटा पहिले तेजस्वी यादव एकटा सवाल उठेलनि हेँ जे की ई सुशासन छै या जंगल राज छै? तमाम जगह पर गोलीबारी भऽ रहल छै, अपराधी बेलगाम छै, एहि पर की कहब? देखियौ, चुनावके छै, ओ किछो कहि सकै छथि आओर ओ राजपाट लोक देखने छै। हमसभ कहै छियै तऽ परेशानी होइ छै। पूरा सुशासनके राज छै, ई केओ गारंटी नहि दऽ सकै छै जे घटना नहि हेतै। अहाँ 10टा घटना देखबै, ताहिमे 9टा घटना देखबै जे भाय भाय, परिवार, जमीन, जे केओ चाहियो कऽ ओकरा कंट्रोल कऽ लेतै। लेकिन हँ, ओ घटनाके बाद एक्शन भेलै कि नहि भेलै? सरकार ककरो गलत तऽ सपोर्ट नहि कऽ रहल छै? पुलिस किछु गड़बड़ तऽ नहि कऽ रहल छै? ओ बात छै तऽ जरूर अहाँ क्वेश्चन करियौ आओर एहि बारेमे निश्चिन्त रहियौ, पूरा कानूनके राज छै आ देशके कोनो राज्यसँ बेहतर कानून व्यवस्था बिहारमे छै। अन्तिम सवाल, चूँकि जाहि तरहसँ जाहि रेडियसमे कार्यक्रमके देख रहल छी, हमरा लगैए ई अर्धकुम्भ एतेक टाके जे छै से तैयारी अहाँ सब कऽ रहल छी, तऽ एहिमे ई मौसमके मार, 4-4 5-5 किलोमीटर दूर पर पार्किंग छै, तऽ एहि मतलब भोरे भोरे एतेक रौद भऽ जाइ छै, तऽ वैकल्पिक कोनो व्यवस्था जे कार्यक्रम स्थल तक लोक सबके पहुँचायल जाय? हालाँकि एकटा चीज तऽ एहिबेर नया देखबाक भेटल हँ जे हर पार्किंगमे पानिके सुविधा छै, शौचालयके व्यवस्था छै, तऽ ई तऽ एडिशनल हम जिला प्रशासनके देख रहल छियै, लेकिन मौसमके मारि तऽ छै। मौसमके समय छै, हमसब प्रयास कऽ रहल छी। हमर एन डी ए के जतेक नेता छथि, वर्कर छथि, ताहिमे कहियौ ओहो सब अपना तरफसँ पानिके आओर जे व्यवस्था होइ छै, खानाके, गाड़ीके, सब कोशिश कऽ रहल जतेक सम्भव होइ ओकरा सुविधा। लेकिन लोगमे एतेक इन्थुजियाज्म छै जे बहुत लोग स्वतः स्फूर्त सेहो एहिठाम एतऽ पहुँच जेतै बड़ी संख्यामे, इहो बात सही छै। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई संजय झा छलाह है जे बड़ा विस्तारसँ एहि कार्यक्रमके विषयमे कहलनि हेँ आओर हमहूँ सब बनल छी। चूँकि एखन मधुबनी जे छै से हॉट हॉट केक बनि गेल छै, चूँकि प्रधानमंत्रीके जे कार्यक्रम छनि ताहिमे सभक जे आगवानी भऽ रहल छनि। तऽ बनल रहू मिथिला मिररके संग।